गाड़ी के आगू में आबि गेलै हँ। एकरा और नहि कतौ मरऽ के मिललै हन। तू ठीक छै? ओ मैम, ठीक छियै। अच्छा, तऽ तू सब छै? हम तो सोचलहुँ जे मरि गेल हेबे, लेकिन तू सब जिंदे छै। तोरा मारै के लेल, तोरा मरै के लेल हमरे गाड़ी मिललो हैं? अगर मरैये के छलो तऽ जाके कतौ मेन हाईवे पर में कोनो बस के नीचा में आबि जैते। जब एक बेर तोरा घर से बाहर निकालि देलियो दुनू के, तऽ कोन जरूरी छलो हम तो फेर से दोबारा हमरा जिंदगी में अबै के? अरे हाँ, हम मरे ला यार चला हन, लेकिन बदकिस्मती हमर जे बेर बेर आइ टकरा जाइ छी। आखिर किया, कोन गलती है हमर जे दोनों मां बेटे के घर से बेघर क क और खुद दूल्हा बन के शादी करे चल रहा? अब कतबो तू मुड़ी रगड़ि ले, तोरा ओहि घर में कोनो जगह नहीं छौ। आ हम दोसर विवाह करबै, आ दोसर बियाह कऽ कऽ अब हम एक नया जीवन के शुरुआत करबै। अहाँ के शादी ककरो नहीं करो दे, ककरो नहीं कर दे अहाँ के शादी। अरे अहाँ बियाह जे कर लेब, हमर बेटा के की होता है? हम तो कौना रह लेबे, लेकिन हमर बच्चा के परवरिश कोना होता आब है? तू जान कि तोरा एहि बेटा के की करबाक छौ। ओनाहितो भी हम बहुत बड़ा गलती केने छलहुँ हन। तोरा एहन एहन भिखमंगा के बेटी के ओते बड़का घर में दुल्हन बना कऽ आनि कऽ सबसँ पहिले हम गलती कऽ लेने छलहुँ हन। बहुत दिन तक तोरा बर्दाश्त केलहुँ, बहुते बर्दाश्त केलहुँ, लेकिन आब नहि। देखू, हाजर के कहै छै झगड़ा लड़ाई केकरा नहीं होइ छै, लेकिन एकर मतलब ई नहीं छै कि जाकर दूसरे बियाह कर लेते। अरे सब पति पत्नी में झगड़ा होइ छै, एकर मतलब ई नहीं छै कि दोसर शादी कर लेते। अगर अहाँ शादी करबै तऽ हम कहाँ रहबै? हमर बेटा कहाँ रहतै? कहाँ जेबै हम? हट। समझाउ ने कनि मालिक के, समझाउ ने मालिक के, समझाउ ने। मालिक, मालिक, अहाँ की करै छी? अहाँ की करै छियै? मनसुखा, तू हमरा साथे एले हन। अखन तू जहाँ जा रहले हन शुभ काम के लेल, ओहि के बारे में सोच और एकरा छोड़ दही। एकर की हेतै नहीं हेतै, एकर ई जानतै। ओनाहितो हम कहि देने छियै कि आब मरै छोड़ि कऽ तोरा पास आब दोसर कोनो रास्ता नहि छौ। मेन रोड पर चलि जो, बहुते बस गाड़ी आबै छै, कोनो नीचा में जाके दुनू कुचला जो। भाई, की हमरा बाजै बारे छै में अहाँ? ना सही, लेकिन कम से कम अपन बेटा के बारे में तो सोचू। अरे, एकर मुंह तो कोन देखिया। बेटा के बारे में? कोन बेटा के बारे में? एकरा बारे में? अरे एकरा तो बनेलिए अपना घर के राजकुमार बनेलिए, लेकिन वो गलती के लिए हम हमरा हमरा से बहुत बड़ा भूल भ गेल। पैर के जूता पैरे में शोभा दै छै, माथा के अगर पाग बने तो ओ नीक नहीं लगै छै। तोहर बाप बियाह घड़ी में की कहलको कि अहाँ के एते दहेज देब, ई देब, ऊ देब, लेकिन बाद में सब बात बिसरि गेलै। एते लंबा शादी के भऽ गेलै, एतऽ तक कि 10-12 साल के धियो पुता भऽ गेलै, सब बात खत्म। की कहने रहो तोहर बाप कि सब जमीन जथा जते यऽ, हमरा तऽ कोनो बेटा बेटी यऽ ने, सब एक दिन पाहुन अहीं के भऽ जायत। लेकिन की भेलै? हमरा हाथ किछु नहि एलै। बर्दाश्त करैत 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 करैत, लेकिन आखिरी में जाके सोचलू जे नहीं। और एतबे नहीं, तोहर बाप जमीन जथा नहीं देलको, पाई कौड़ी नहीं देलको, दान दहेज नहीं देलको, ओहि के कोनो गम नहीं। कम से कम तूहू तो पैर के नीचा में रह। तू हरदम फटर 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 हर बात में जवाब देख। अरे अहाँ के पत्नी छी हम, अहाँ के जीवन साथी छी। हम तो अहाँ के संग न रहब, अहाँ के साथ न चलब कहीं भी। एकर ई मतलब की जे पैर के जूती बना के रखबै? तोहर बाप के एते औकात नहीं कि हमरा सामने में बाजत, तो तोहर की औकात छौ? ताहि दुआरे तोहर कोनो जगह नहीं हमरा घर में। आगू बढ़ जइया, नहीं तो कुचले चल जेबो एतऽ से। चल हट। कहाँ चलल छौ बाबा? एकरा आगू से हटा। अगर अहाँ के शादी करला जाए के तो जाओ, लेकिन हमर दोनों के लाश पर से गुजर के जाए पड़त। मनसुखा, देख, हम शुभ काम करे ला जा रहलियै हन। ई नहि होय कि हमरा हाथ से दूगो खून भऽ जाए। एकरा हटा आगू से। ना ना। मलकिनी, अहाँके हाथ जोड़ै छी, पाँव पड़ै छी, हटि जाउ अहाँके, चला जाउ। माही के दूसरा मूड में छै। समझाउ ने। मलकिनी, एक बात समझाउ। मलकिनी, अहाँके हाथ जोड़ै छी। हमर बात मानू ना। तोरा जे करऽ के छौ कऽ लिहे, और आब ई शादी भऽ कऽ रहतै। और तू दुनू एना कर कि कटोरी लऽ ले आ कटोरी में भीख जाके दुनू मांग। तोरा नहीं जाओ ना, नहीं तो सर। तोरा किस्मत में इएह लिखल छौ। या। नसीब अपन अपन। नहीं जाना, दोसर बियाह नहीं करू ना। अरे चलो ना, सब के होइ छै। देख तोरा हम पहिलेओ कहने रहियो कि तू भिखमंगा गरीब घर के बेटी छै। तोरा अगर मातबर घर में बियाह भऽ रहल हन तऽ तू अपन सौभाग्य समझ और तोरा हमरा सामने दबि कऽ रहऽ पड़तो, लेकिन नहीं, बहुत तोरा बर्दाश्त के लियो, लेकिन आब नहीं। आब हम नया शादी कऽ कऽ अपन नया जीवन के शुरुआत करबै और तू दुनू भीख मंगबी। आ बात सुनै छी, आ बात सुनै छी। पापा तऽ चलि गेलै। अब अपना दुनू माय बेटा कतऽ जेबी? आखिर कौन गलती के सजा हमरा दऽ रहल छै?